चल तू बाहर चल रे रे तोरा के कहू तो ना बाजल हैं के कहू तो ना बाजल के कहू को बाजल हैं रे तोरा उ जे जब पूछी छलू तै के तू सीधा सीधा जवाब केना नहीं देली हैं हम बकरी पटरू छी सब बिका जाओ बकरी पठरू रे तोरा के सिखल को एहन बोली हैं के सिखल को रुक जरूर ओइ मौगी के करदानी होते ए ए कता के लग निकालता ए लहन वाली कथी भेलै केले ना चित निकाल बाहर। कथी भेल तू कथी सिखेने छी एकरा कहाँ कथो सिखेलिया कहाँ कथी सिखेलिया आई बार तोहारी आयल छली दूरा पर से घूम के चल गेलिया उ जे जे एकरा से पूछे छलिया सबके उल्टा जवाब दै छलिया ई बात करिया गे काल्हि देखी तऽ काल्हि भने जे गाँव समाज में हमर जे था चलते ई बात सब तऽ हमर नाक कटतै कि नहि तऽ हमरा की सुनबै छी सुनाबी के तऽ अपना भतीजी के जाकर सुना दो उहे आयल छला रंजीत साथे फुसुर फुसुर करे छला कात में आइ काल्हि बड पढ़े लिखे है ने तऽ उहे पढ़ा लिखा के गेल होत भतीजी आयल छलै हाँ ओहि कात में जाकर बड़ी काल तक फुसुर फुसुर करे छला रे ओकर एते हिम्मत रे हमरा घर में उ टांग अड़ावे वाली रुक हमर सब दहेज पे उ पानी फेरल कि नहि रुक जाइ छै ओकरा हम बतबै छी रुक अरे जा चल घर में चल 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 मिथिलांजलि हे मिथिलांजलि हाँ काका एनी आता तू रंजीत के कथी सिखा देली घरे पर तोहार आयल छलिए तो ओकरा से जे पूछी छली तै के उल्टे जवाब दै छलिए तो भाई गेलो बड़ तुहार तो भागि नहि जेतै ओकरा भगला एक घंटा से बेसी भऽ गेलै अच्छा भेला भने भाग गेलो बड़ तुहार पहिले रंजीत भैया के नौकरी कराब पैर पे खड़ा कराब तब बियाह करैया गे हम ओकर बाउ छी हमरा जखन मन हेतै तखन हम ओकर बियाह करेबै तोरा कोन मतलब होइ से मतलब है हम ओकर बहिन छियै उ हमर भैया है केला ने मतलब रहतै गे तोरा तऽ हम तोरा कथी हम करी राजकिशोर केला डरै छी हमरा बेटी के ए भौजी डटे कहाँ छी सुनू यानी देखियौ तऽ आइ घरे पर तोहार आयल छलैए तऽ ओ रंजीत के देखल आयल छलै तऽ मिथिलांचली जाकऽ कथी ने कथी सिखा देलकै रंजीत के आ बड़ तोहार जे पूछै छलै रंजीत से ताहिके उल्टे जवाब दै छलै हाँ मिथिलांचली ई सही बात छै हाँ माँ ई सही बात है रंजीत भैया के अखुनता नौकरियो नहीं आ काका दहेज के लोभ पर रंजीत भैया के विवाह कर दी चुप तोरा ऐसे कोनो मतलब रखे के जरूरी नहीं छो हम तोरा पढ़ा के एक बेर एहि गांव के रीत तोड़ चुकल छिए ताहि दुआरे अब एहि गांव में दोसर के मामला में टांग अड़बे के तोरा कोनो जरूरी नहीं छो जो घर में जरूरी है माई जे गलत है से गलत है हम एहि के विरुद्ध जेबो राजकिशोर अहाँ ओकर बात के ध्यान नहीं दियौ ओ धिया पुता छै हम ओकरा समझा देबै आ ओनाहु भी हमर रंजित बेटा एते सुंदर छै जे ओकरा पर तऽ एखन कएटा बड़ तोहार एतै तऽ ओहिके लेल अहाँ चिंता केला करै छी नहि नहि भौजी हमहूँ से समझाबी आयल छलियै ओकरा अच्छा नहि कोनो बात देखियौ उम्हर कथी के झगड़ा होइ छै से हँ से तऽ हल्ला होइ हम देख हँ हेतै जाउ मौगी हमरा ए, कोन काम में भिड़ा देने है समझ नहीं अभी देखिए तो बाप रे कोनो काम कहियो नहीं कने घर के से मौगी के चलते करऽ पड़ी कुट्टी कटबो अभी हमरा से कुट्टी गए लहान वाली ए नहीं आता कथी कही है कथी कहै छियै बैठ आइ बड काम कयने बुझाइ है करऽ तऽ पड़तै कथी कहलियै कहलियौ ई एगो बड़ तोहारी भाई गेलै है ने तऽ हम दोसर ओटियने छियै बुझलियै उ एहि बेटा करतौ तऽ हम की सोचलियै कि एहि बेर अपना घरे नहि राखि कऽ दोसरे घरे रखै छी बहुते नीक सोचलियै हँ तऽ तू यही बातके ध्यान दिहे कि मिथिलांचली ओहिया नहि चलि आबे बुझले हँ आ रंजीतबा के तू खूब से नीक जकाँ सीखो पढ़ो जे करऽ के ओ कर लेकिन ओकरा एहन बना कि ओकरा से जे सवाल पूछतै ओ तही के जवाब देबै अहाँ ई सबके चिंता नहि करू हम ओकरा एकदम नीक तरीका समझा देबै हँ तऽ ओकरा से कोनो अब देवी उभी पड़तौ ओकरा लोभे देवी दिहे हाँ हम बुझि गेलियै एहि बेर ई हाथ से नहीं जाइके चाही होतै बुझले हाँ बुझि गेलियै जो तू ओहि काम में लागि जो जो जाउ हाँ जो